अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहारक राजधानी पटना में नव बरखक दोसर दिन अतिक्रमण विरोधी अभियान शुरू कयल गेल। एहि लेल प्रशासन 9टा टीम बनेलक अछि। एहि दौरान फेर सं अतिक्रमण करे वाला केर खिलाफ प्राथमिकी दर्ज कयल जायत। भारतक विदेश मंत्री एस जयशंकर मुख्य अतिथि के रूप में तमिलनाडु केर आईआईटी मद्रास में आयोजित फायर साइड चैट इवेंट में भाग लेबय लेल चेन्नई पहुंचला। अपन संबोधनक दौरान ओ अपन हालक बांग्लादेश के यात्रा के जिक्र केलनि। ओ कहलनि जे हम 2 दिन पहिने बांग्लादेश में छलहुं। हमरा लग बहुत तरहक बहुत पड़ोसी अछि। जँ कियो पड़ोसी अपन लेल नीक अछि व कोनो नुकसान नहि पहुंचाबैत अछि तँ स्वाभाविक अछि जे अहाँ ओकरा सँ नीक संबंध बनाबैत छी। भारत स्वाभाविक रूप सँ एहन पड़ोसी के मदद करैत अछि। हमर अधिकांश पड़ोसी केँ पहिने टीका केर खेप भारत सँ भेटल। बिहार में भूमाफिया और जमीन दलाल पर सरकारक दमन आब खुला राजनीतिक मोड़ लऽ लेलक अछि। एहि अभियानक बीच जदयू राजद सुप्रीमो लालू प्रसाद यादवक जमीन आ संपत्तिक जांच के मांग कऽ राजनीतिक गतिविधि तेज कऽ देलक अछि। जदयू केर कहनाइ अछि जे जँ सरकार भूमि माफिया के खिलाफ कार्रवाई कऽ रहल अछि तऽ सब मामला के निष्पक्ष रूप सँ जांच होयबाक चाही। मैथिली अकादमी पर कयल गेल सवालक उत्तर दैत राज्यक शिक्षा मंत्री सुनील कुमार कहने छलथि जे सरकार सब भाषा अकादमी पर पुनः काज करत आ ओकरा मजबूत कयल जायत। एकर बाद विनोद नारायण झा कहलनि जे मैथिली अकादमी में 22 टा पद अछि, जाहि में सँ मात्र 1टा पद पर बहाली अछि आ 21 पद खाली अछि। जँ मैथिली अकादमी शुरू नहि होयत तँ यूपीएससी आ बीपीएससी केर विद्यार्थी के मैथिली के किताब उपलब्ध नहि होयत। मुदा विधानसभा अध्यक्ष हुनका जबरदस्ती अपन प्रस्ताव वापस लेबाक दबाव बारंबार बनेने छलथि आ अंततः विधायक विनोद नारायण झा अपन प्रस्ताव वापस लेबाक घोषणा कयने छलथि। आइ तालाबंदीक बाद एहि पर समस्त मिथिलावासी आक्रोशित अछि आ सड़क पर निकलि केर चेतावनी दऽ रहल अछि। उत्तराखंड कैबिनेट मंत्री रेखा आर्यक पति गिरधर लाल साहू एक बेर फेर सँ अपन विवादित बयान के लेल सुर्खी में छथि। बिहारक महिला के संबंध में हुनक बयान सँ राजनीतिक हंगामा मचल अछि। भाजपा के रैली में युवा कार्यकर्ता के संबोधित करैत गिरधारी लाल साहू कहलनि कि जँ शादी संभव नहि अछि तऽ बिहार सँ एकर व्यवस्था कयल जायत आ इहो कहलनि कि बिहार में 20-25 हजार रुपया में लड़की उपलब्ध होइत अछि। ई बयान बृहस्पति के उत्तराखंडक सोमेश्वर विधानसभा क्षेत्र में देल गेल, जतय गिरधारी लाल साहू युवा के संबोधित क रहल छलाह। न्यूयॉर्क शहर के नव मेयर जोहरान ममदानी उमर खालिद लेल एगो चिट्ठी लिखलनि, संगहि अन्य अमेरिकी विधायक सेहो लिखलनि। शुक्र दिन भारतीय जनता पार्टी एहि मुद्दा पर कांग्रेस नेता राहुल गांधी के निशाना बनेलक। भाजपा भारत विरोधी लॉबी पर सेहो हमला केलक। 2024 में राहुल गांधी अमेरिकी सांसद शाकोव्स्की के बीच भेल बैसारक जिक्र करैत भाजपा सांसद कांग्रेसक रुख पर सवाल उठेलक। भाजपा प्रवक्ता प्रदीप भंडारी इंस्टाग्राम पर एकटा पोस्ट शेयर केलनि, जाहि में राहुल गांधी सँ ओ एहि मुद्दा पर सवाल केलनि। बार एसोसिएशन बेनीपुर के पूर्व महासचिव सुशील कुमार चौधरी के नेतृत्व में बिहार राज्य विधिज्ञ परिषद पटना के सदस्य सह कार्यकारिणी समिति के संयोजक प्रेम कुमार झा के हुनक पैतृक गांव शिवरामक आवास पर मिथिला के पारंपरिक पाग आ चादर सं सम्मानित कयल गेल। ओहि अवसर पर उपस्थित लोक सब ईश्वर सं हुनक दीर्घायु आ स्वस्थ जीवनक कामना कयलनि। हाल में रांची में आयोजित 2 दिवसीय 7म रांची लिटरेचर फेस्टिवल में बोकारो के कवि आ कंटेंट क्रिएटर सबके सेहो सम्मानित कयल गेल। एहि साहित्य महोत्सव में बोकारो के कवि व गायक अरुण पाठक, कवि पंकज दास एवं कवि अभिनव शंकर के रांची साहित्य श्री सम्मान व बोकारो सं उभरैत सितारा कंटेंट क्रिएटर सूरज कुमार, काजल साहू और विवेक नोबी के झारखंड कंटेंट क्रिएटर सम्मान सं सम्मानित कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।